एहिठिना हमर बच्चा मरि जाइए। नहीं मरते हमर लक्ष्मणिया पुतहु, हमरा नहि, आँखि के नहि, सामने हमर अहाँके दुइ बेर- बच्चा हेतै। नहि, अहाँ नहि। नैहरा नहि जाउ, नहि दुइ जाउ बेर कनिया। हमर बच्चा मरि गेल, आब हम ससुराल में नहीं रहब, हमर नैहरा में कनिया, बच्चा हाथ जोड़ हेतै, कऽ नीके कहै छी, सुखे। हम सब सेवा नहि, करब, हम अहाँ नहि अहाँके जाउ, बात नैहरा करब। नहि जाउ। लाल नारे की ना करे आंगनमा होरिला जना माल से किनका यांगना रोशनी रोशनी रे लाला ना रे राजा रे यांगनामा लाला ना जना माल से रोशन। दियौ ने, हमरा झाड़ू लगबै छियै, दियौ ने। देखियौ कनिया, अहाँ के ओना कऽ कहलहुँ जे सब काम हमर करबै, अहाँ तऽ हमर लक्ष्मणिया पुतहु छियै, अहाँ केना झाड़ू लगेबै? बाप रे, लिहुर अच्छा, कागर सुनू ने। लगेबै, अगर कुछो जे छै से पेट में के बच्चा एने से एने घसै गेलै, एने से एने एना नहि घसै कहू। गेलै। अगर हमरा लक्ष्मणिया पुतहु मानै छियै ने, हँ, तऽ हमरा जाय दियौ ने नैहरा। देखियौ, जे अहाँ कहबै कनिया, अहाँ खाय लए मांगू, पिए लए मांगू, घूमे लए मांगू, पेन्हे ओढ़े लए मांगू, की जे कहबै फायदा? सब हम की देब, फायदा? लेकिन अहाँ नैहरा के नाम नहि लिअ, ई बात नैहरा बताउ, के नहि। हमरा एहिठिना पीन ओढ़ि कऽ कोन फायदा? एतऽ रहै छी तऽ दू बेर बच्चा हमर मरि गेलै हेते हेते। अखनी कहै छी हमरा नैहरामे जाय लए दियौ, कम से कम ओतऽ जा कऽ देखबै तऽ बाल बच्चा हमर सही सलामत भऽ कनिया, जेतै, एहन बात नहि। तऽ एतऽ चलि एबै। हमरो शौक छै जे हमर पुतोहु हमरा लगन रहै आ हमरा पुतोहु के हमरा आँखि के सामने में बच्चा यही होय, शौक हम बढ़िया से पूरा करे देखबै। खातिर तऽ हमर बाल बच्चा मरि जाइए एतऽ भए कऽ। आइ नैहरामे जेबै तऽ नैहरामे कम से कम जगह बदला बदली हेतै तऽ बाल बच्चा हमर ठीक ठाक भऽ कऽ आ तब ओकर बाद एहिठिना कनिया, एबै। भरम लागल यऽ। भरम ई बात केना लागल यऽ? आँय, टोला मोहल्ला में जते के बाल बच्चा होइ छै, पुतहु रहैया, बेटी रहै, जकरा सबके बाल बच्चा होइ छै, सबके ललमुनिया सबके बाल ओ बच्चा बात करबै छै। छोड़ू, अहाँ करबाबै छियै। हमर दीदी के एना बाल बच्चा ससुरारि में मरि जाइ रहै, तब जाकऽ जे बच्चा छै ने अभी गोदीमे, से जाकऽ ओतऽ माय घरमे गेलै, तकर बाद ओहिठिना बाल बच्चा भेलै ठीक ठाक, आ नहि तऽ ससुरारिमे बच्चा हुए हेते हेते मरि जाय। कनिया, अहाँके बहिन के नहि भेल, लेकिन हमरा हमरो होइया ने, हमरो ने मरि जाइ छै। देखियौ, एतऽ हमरा 4 गो ननैद रहै, सबके बच्चा एतै भेलै। हमरा जे छै से हमर साउस नहि जाय देलकै, हमरा खानदाने से ई भऽ हन। साउस हमर देखियौ नैहरा नहि जाय माया, देलकै, एतै बच्चा भेलै, खानदान के कहाँ बात मरि ठीक गेलै? छै, उ सबके बढ़िआँ छै, जगह ठीक हेतै, लेकिन ई की पता ई जगह हमरा खातिर ई डी खराब हेतै। आँय, एक बेर ओतऽ जाकऽ नैहरामे देखै छियै बाल बच्चा केना होइ छै, ओकर कनिया, उ बाद सब नहि, एतऽ बच्चा हेतै आ बढ़िआँ से धूमधाम से छठियार मनेबै आ ओहिके बाद जे छै से लगले जे छै से बस कनिया दिन के बाद मूड़न हमेशा करायब। हमेशा अहिना नौटंकी करैत रहै छियै, अहिना खुशी मनबैत रहै छियै। देखियौ। आ खुशी पर सब पर पानि फेरा खुशी जाइ छै। पर हमर हमरा बच्चा ई छै हेतै, ज्यादा मरि नहि, जाइए। एको सवा महीना हेतै, बस मूड़न शुरू कऽ देबै आ पूरा जग बनेबै, जते मूड़न छै कथी लए? जग मूड़न करेबै। कथी लए सब शुरू लोग। करबै जब हमर बच्चे नहि रहतै एहि दुनिया में, तऽ कथी लए जग मूड़न करेबै? हे माय, देखियौ, घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, बौआ के मम्मी महलो की रानी, बौआ के मम्मी महलो की रानी, पापा होबे न से बाज रे होरिलवा के। अहाँ चिंता नहि करू, कथी एकदम चिंता हमर जे नहि हेतै पोता, एकदम घुरमल घुरमल ओकर केस हेतै आ ओकरा धूमधाम से जगमुरन अहिना करबै। हमेशा हमरा अथी दैत रहै छियै, तसल्ली दैत रहै छियै, दैत रहै छियै, आ एक बेर खतम भऽ जाइ छै। देखियौ माय, टाँग पकड़ि कऽ कहै छी, हमरा नैहरा जाय लए दियौ, आ बच्चा हेतै ओकर बाद हम चलि आयब एहिठिना। कनि नीक नुकुत बाल ओ बच्चा सब भऽ ले जेतै, हम चलि बढ़िआँ आयब। से देखियौ, जाइ छै डीलर लग मटिया तेल आनै लए, आ जब जे अहाँके बच्चा हेतै ओहि दिन पूरा घर दुआरमे सौंसे दीप दीप जलतै, एकदम रोशनी रोशनी हेतै। हम आबै छी तेल लगा अहाँ घरमे। चाहै छियै मातम मनाय, वएह मटिया तेल लऽ कऽ हम आगि लगा लेब। हमर बच्चा के कुछो हेतै तऽ हम अबरी बेर अहाँके ई मौगी कहानी नहि सनकि गेलै, सुनब। सनकि हम अबरी गेलै। बेर जायब नहि रहए, हम जाइ छी मायके फोन करै लए, कहै छी भायके भेजै लए, हम चलि जायब, हम एहिठिन नहि बाप रहब। कर हगरी भैया डाही, अगर तू गेलही नहीं रहा, आधे रास्ता में जाकर बैगन के भरता नहीं तोरा खाइन देबो। हमर ताहि दुआरे बच्चा घर में रह, हम मरि आबै जेतै, छी। आते आ तैयो न जाल दै छै, बुढ़िया एना नौटंकी करैत रहै छै। हम तऽ जेबै नहि रहब, अबरी बाल बच्चाके हम कुछो नहि हेल देबै। बाप रे बाप, कखन जेबै घरे हम? कते लेट भऽ गेलै, अंगनामे कोनो कामो नहि सुनत। की जाइ छै? कतऽ जाइ छथिन ई डीलर? डीलर लगन जाइ छै तेल लए, अहाँ लऽ एलियै? के हम? हमर काल्हे अनलखिन ई तेल, हम जेबै डीलर? की करियै, फुर्सत नहि होइ छै, ओहि दुआरे जाइ छियै। आब कहलियै कि हमरा पुतोहके बच्चा होनहारी छै, तऽ कखन एखन भऽ जेतै तऽ भऽ जेतै, तऽ कहलियै जाहि दिन हेतै ताहि दिन पूरा जे छै से दीप उप जरेबै आ छठियारमे अहाँ अयबे करब। अयबे करम पूरा परिवार के लऽ के। सुनो तऽ कहथिन तऽ हम किया नहि एबै, से खुशीके बात की ने। से पहिले कहत जे जेहन छठियार मनबिहैत सबके तेल सिन्दूर देथिन, मिठाई सेहो रखियथिन, की बुझलखिन? मिठाइए नहि आ की हाँ। कैलियै हम जानै छियै? की? धिया पुता जतेक अयतै सब लए एगो के अंगा पेंट रखलियै हन। हाँ। आ जे औरत अयतै सब लए एगो के साड़ी। बाप रे बाप, तब तऽ सबके बहुते देबै। नीक। बड हमरा शौक आँय? यऽ जे कखन हमरा पुतोह के बच्चा हेतै आ बढ़िआँ से धूमधाम से छठियार मनेबै। छठियार मनेथिन? हाँ। आ एगो चीज सुनत ने। कथी? कहै छथिन छठियार मनेबै तऽ की कहै छै, कनिया के एतै राखथिन? सुनियो सुनियो। आँय? ऐं ये तऽ एतऽ रखबै तब ने हमरा पुतोह के बच्चा हेतै। छठियार मे जे अहाँके कहलहुँ, नौता देलहुँ अखनीसँ, से नैहरामे हेतै तऽ नैहरा अहाँ जेबै नौत पुरै लए? सुनत, नैहरा नहि जेबै नौत पुरै लए, बुझलखिन? हिनके लए कहै छियनि, हम अपना लए नहि कहै छियै, बुझलखिन ने? सुनलियै? जल्दी बताउ जे कहैके यऽ, जल्दी बताउ। सुनलियनि जे अङ्गनामे हल्ला होइ छै, बुझलखिन? तऽ पहिले नहि कहलियनि, ई तऽ बहुत खुशीमे छै, ताहि दुआरे नहि बोललियनि हँ। जे कि कनिया कहै छनि जे हम नैहरा जायब, आ ई कहै छथिन जे की कहै छै, हम नैहरा जाइए नहि देबै। दूध जगके जे भऽ जेतै दूटा बच्चा, तऽ देखलखिन जे ओनाहिते भऽ गेलै होइया, से कहत पहिले तऽ। ताहि दुआरे एमरीदा जे नैहर जेतै तऽ जगहो तऽ फेर भऽ जेतै, से पहिले बाप रे कहत। बाप। आँय? आइये बाप रो बाप, आउ, ताहिमे अहाँके की बस भेलै? आशीर्वाद देबै, माता पिता भेलियै, आशीर्वाद देबै हमरा पुतोह के जे नीक नीक बच्चा होय। अहाँ कहै छै दूगो खतम भऽ गेलै, इहो खतम भऽ जाय। है, हम ई है, नहि अहाँ कहै छियै केहन छी? खतम भऽ जेतै, बुझलखिन? हिनका अपन सोच गलत छनि, हमर सोच नहि गलत है। हम ई कहि रहल अही छियै ला अगर जे गारि जगह देब फेर भऽ जेतै, तऽ कहब से हमरा कहि रहल मुँह सँ छियै। खराब गारि निकलि जायत। के? अगर निकलि जायत तऽ हमरा कहबै गारि ललमुनिया देती, नंगटिनिया सुनत छी। ने, गारि देती हमरा तऽ अपना ले हम नीक बात कहै छियनि, बुझलखिन? जगह जे फेर भऽ जेतै तऽ नीक हेतै कि नहि? नीके नीके हिनके चुप पोता या पोती आइये, हेतनि, किएकि हमरा हमरा पुतोह हेतै के से गऽ। नहि रहै नैहरा जाके, अहाँ अपना पुतोह के अपना लगन बच्चा हुएलियै, हमर पुतोह जेतै नैहरा तऽ हमरा के दूटा खतम नहि कुटनी ने भऽ गेल? मौगी लाज सब तहिने। कुटनी तऽ ई अपने ला छै, शरम तऽ छेबे हमरा ने करैन, कुटनी कुटनी छी। चुगली ला शरम तऽ तकली हिनका सब। ने होइ छै, हमरा कथी के ला शरम बुकनी जे हैत? छै से लंगिया मिरचाइ बुकनी छी। के लंगिया मिरचाइ तऽ अहाँ छी, पागल आदमी। बाप रे बाप, ई बुढ़िया नहि सुनतै। ओना तऽ मायके फोन करि देलियै, कहलियै जे भेज दै लए, चाहे बाबूजीके चाहे भैयाके भेज दै लए, आबि कऽ लऽ कऽ जेतै, नहि लऽ कऽ जेतै। देखियौ देखियौ कनिया, एहन जान मे अपने अहाँ झाड़ू लगाबै छियै, से कहू तऽ पहिले। नहि, देखियौ, नीके नीके बाल बच्चा निरोलो भऽ ने जाइ अहाँके ने होइया, ताहिसँ हम बहारै छियै, बुझलियै? काम काज करै छै तऽ कहै छै बाल बच्चा नीकसँ होइ छै। अहाँके तऽ पता यऽ, हमर दूटा बाल बच्चा भेलै, आब मरि गेलै। हँ, से तऽ हमरा पता अछि। तऽ वएह बात देखियौ ने, की कहै छै, अहाँके सास हमरा भेंट भेल छलथि, बुझलियै? की कहै हमर तऽ सास? की कहै छलखिन जे एहिठिन बच्चा हेतै, भोज भात करबै, दुनिया जहान करबै, तऽ बड़ खुशी भेलखिन हँ। आ जब की कहै छै, हम ई कहि देलियै अहाँके जे देखथुन, एना एना दूटा बच्चा तऽ भऽ गेलनि, से एहिसँ नीक सुनलियै एना हल्ला गुल्ला होइ छनि अङ्गनामे, से नैहरा जा देथुन। जाइ छलियै गलीमे अहाँ तऽ सुनने छलियै। सुनियौ ने, हम हमर साउसके नहि समझलियै जे कमसँ कम डी मे खराबी होइ छै, बदला बदली भऽ जेतै तऽ नीक नुकुत बाल बच्चा भऽ जेतै, हम चलि एबै। हमरा कहलियै तऽ हन रहैके शौक कनिया, छै। बुझलियै? हमर बुढ़िया लेकिन नहि बुझैया। सुनू ने, लेकिन ई बुढ़िया बुझै वाला लोक नहि छै। हमरो संगे झगड़ा कऽ अहाँ जोड़ै छी। देखियौ कनिया, नीक बात कहलियै तऽ जोड़ै छी। अहाँ किएक ने भेज देलियै? हम किया, हमरा के भगवान करे एहन दिन ककरो ने दै, से वंश बढ़तै तखने ने आगा वंश बढ़तै, से पहिले कहू। आ जहन वंशे ने आइ दूटा भेल, देहमे एते सिझा जाइत भेल, एकटा बच्चा होइमे पूरा देहक ब्लड चुसि जाइ है लोकके, से पहिले कहू। ई बात सही कहै छियै। देखियौ, दूटा टाइम पूरे पूरे पर मरि गेलै। ओएह ने। एकटा 6 महीना भेलै तऽ मरि गेलै, आ ई ओकरो टाइम पूरल छै। देखियौ। बुझलियै? आ बुढ़िया के कहै छियै तऽ बुढ़िया मानबे नहि करै छै। बुढ़िया, सुनू ने, अपना माँ के फोन करियौ। माँ के बुझलियै? फोन करलियै। आ कहियौ जे हमरा कहै लऽ छै जाउ कि ओतऽसँ। दाय गे, ओतऽ जे कुछ होइ छै होइ छै, अगर एतऽ लाबि लेबो, आथो बाल बच्चा के कुछो भऽ जेतौ तऽ अबजस के घर भए जेतै। तऽ डर तऽ की हुनको करियै? सबके होइत ई हेतै। सलाह मन से बुढ़िया जाय लए देतै तब ने। कहै छै नहि, अहाँके हम एतऽ कुछो नहि करै लए देबै, अहाँके बढ़िआँसँ रहू। अखनिये से खुशी से पागल भेल छै, ओकरा कते हम समझेबै? खुशीसँ पागल भेल छै, ई तऽ नीक बात छै, से पहिले कहू। लेकिन अहीं कहू जे ई जे एना आ फेर जे कहू ने, एहन दिन तऽ भगवान ककरो नहि करथुन, लेकिन अपना नीक लए तऽ सब हरान होइ छै कि नहि, से पहिले कहू। ई घटना ओ तऽ होइत रहै कहाँ छै से ने, हमरा कहितथिन? तकर डर डर छै, अरे बुझलियै? ओ कहितथिन कहाँ से जे कनिया छै, गाड़ी मंगा देतथिन जे जाउ कनिया नैहरा से, हॉस्पिटल अपनो जैतथिन ओतऽसँ। जगह बदला बदली होइ छै ने। हमर दीदी के एना मरि जाय ने तऽ हमर दीदी की करलकै अपन साउसके जे हम नैहरा जाइ छियै, जगह बदला बदली भऽ जेतै। देखियौ। तऽ हमर दीदियोके नैहरेमे बाल बच्चा भेलै। ओतहि भेलै। हँ, नीक नुकुत भेलै। आ ससुरारिमे होइ रहै तऽ मरि जाइ रहै सभटा बाल बच्चा। सुन ने, बुढ़िया के कनी बढ़िया से समझा बुझा देबै आ कहबै जे हमरा नहि सुनै छै हमर हमरा सब बुढ़िया। तऽ नहि समझत, बुझलियै? होया देखियौ, आइये। चलि आयल चंडाल, मतलब देखियौ होया। फेर देखियौ एकर बाते केहन निकलै छै। बात आइये नहि केहन नहि बहन छै। पूरा वाली, अहाँ तऽ कम से कम केने सोचि समझि कऽ देखियौ। बात बढ़बै। अहाँके हम सोचि दियादनी समझि कऽ लागब। की बजबै? एना अहाँ जे छै से हरदम सुनू ने, चंडाली हमरा हमर कहै छी। दियादनी सुनत, दियादनी लगथिन तऽ बुझलियै हिनका नीक लए कहि रहल छियनि तऽ से बात ई नहि मार, हिनकर वंश बढ़तन आगा, हम से कहि रहल नीक समझाबै छियनि, लए कुछो बुझलखिन? नहि ताहि कहलकै। दुआरे कथी के वंश बढ़तै, कथी के? कते हमरा गारि पढ़लखिन, ई अहाँ कते सोचै छियै जे झगड़ा हमरा केलखिन, से एकर पुतोहु कहत। नहिरा जाय आ ओतऽ नारी नोकसानी भऽ जाय? हमरा अपना आँखि के सामने मे रहबै, हमरा पुतोह के बच्चा हेतै आ धूमधाम से छठियार एतऽ मनेबै। जे दूटा हाथ से बेहाथ भऽ गेलै से नीक लागलै? से पहिले कहू तऽ। अहाँ खा गेलियै हन, अहाँ हम पूरा खाइए, छी अपने किया ने खा गेलखिन? अपने छछनी छै। ए, नहि, खेने पीने छथिन दोसर बात सबके। बजै छियै। अहाँके गेलहुँ हन टुआब लै लए अंगना मे ए, जहिना हमरा लगलै। अंगना तऽ हरदम जाइ छी टुआब लेबै लए, फुसुर फुसुर करै ए लगै छै माय, तऽ दियादनी कुछो संगे नहि लड़ाइ कहू, होइ हाथ जोड़ि हरदम। कऽ हमर बाल बुझलियै बच्चाके ने? नीक सहल दियौ, ओकर बाद झगड़ा करबै। ई कहै झगड़ा छियै झाटी तऽ हर हर खट खट में हमर बच्चा कहियो पिला जाइए। हाथ नहि उठेलियो हन। मौगी, तू खाना खाइ छै से थारी तक हम धोइ छै, एतऽ तक नहाय छै से हम जाकऽ साड़ी खींचै छै। के साउस माय पुतोह के एते सेवा करतै? से हम बदनाम छी? कहाँ अहाँके हम बदनाम करै बदनाम छी? ओ नहि कऽ रहल यऽ अहाँके, अहाँ अपने से बदनाम होइ छी। अगर ती नैहर जा देबै तऽ की भऽ जायत? अहूँ हॉस्पिटल जायब ओतऽसँ। अहाँ अहाँ चुपचाप चुपचाप हाथ जोड़ कऽ कहै छी, हमरा मुँह से खराब गारि नहि सुना। अहाँ चलि ए, जाउ। हँ, हम तऽ जेबे करब, ए, हमर बात नीके मानै लए नीके नहि एली कहिया हन, बुझलियै ने? नीके लेकिन कहिया। वएह हमरा खा जा। जायल दियौ, तोरा नहि तऽ रहब। बात मरू लै छी। जरू कुछो करू, अपने ए, जानी। कनि समझा दियौ की ने। पहिले कह, बजा तोरा तऽ तऽ कहियो गारि बात नहि दै छलियौ, कहियै जे लक्ष्मीनिया हमर पुतहु छै, तब तू किया जे छै सब कोन सब मौगी के फायदा? बोलावला खिस्सा करै छी? लक्ष्मणिया पुतहु कहि कऽ कोन फायदा जब बाले बच्चा नहि टिकै छै? गाँव घरमे सेटा उल्हाना ताना मारने रहै छै जे बच्चा होइ छै टिकै नहि छै, बच्चा उल्हाना ताना मारैत रहै छै। सुन, माये अबरी दुनिया कहला ने, आइ हमर जे छै से दियोर कम्पोटर आ ससुर जे छै से बुझी कि ओहि गेटे पर रहै छै, हॉस्पिटलके गेटे पर रहै छै, आ कहलकै जखनी ललमुनिया अगर अहाँके पुतोहके दर्द उठल कुछो, तुरंत हमरा फोन करबै, तुरंत हम हॉस्पिटल लऽ कऽ आबि एना सुनू ने, ओ सब बात ठीक छै, अहाँ हमरा बहुते मानै छियै, माइयो से बढ़ि कऽ मानै छियै, लेकिन ई बच्चा ही नहि रहतै, जीबे नहि करतै दुनिया के नहि जीतै? तऽ हम बाप रे केना बाप। कते हम देखी की तऽ- करियै? देखी तऽ कते सुंदर चलै फिरै छै। जो घर घर जो, सब मौगी सब जानवर बा, ढाई सौ के नजर गुजर लागि जाइ छै। ए माय ने, अबरी नैरा जायल दियौ ने, बच्चा भऽ जेतै, आब अहाँ लाबि लेब उठा कऽ। ए माय, अहाँ हमर माय छियै ने, हमरा जायल दियौ ने, टांग पकड़ि कऽ कहै छी। नहि मानबै? नहि, अबरी बेर जायल दियौ। अगर ओतऽ कुछो घटना घटि गेलै, भगवान नहि करै, तऽ तब हम कहियो अहाँके बात नहि काटबै। अगर नहि घटतै तब तऽ अहाँ ठीक छै। सुनू कनिया, कान खोलि कऽ, अगर ओतऽ गेलियै, अगर जे कुछो भऽ गेलै तऽ हम फेर आनब नहि, हम बेटाके दोसर बियाह कऽ लेब। नहि माय। से कान खोलि कऽ सुनि लिअ। एहन वाला बड़ा विपत नहि दियौ माय, एहन नहि कहियौ कि जाउ नीके सुखे भए जाय बाल बच्चा, अपन जहिना जाइ छी तहिना घुमि कऽ अइयै। जाओ जाओ, एक तैयारी डेढ़ होगा दूगो। आ बाप के फोन करियो जे आयत आ लऽ कऽ तब चलि जायब। जाओ जाओ। खुशी से कहै छियै? हाँ, हम खुशिये से कहै छी। ठीके छै। अब जे हेतै से तऽ हेबे करतै। ए माय, नहि आब एते जिद भऽ गेलियै हन तऽ हमर शौख रहे, शौख में पानि हमरा पुतहु के बच्चा हैत आँखि के सामने में आ तुरंत छल देन जन्म भगवान आ फट जना अचरा लऽ कऽ हम तुरंत बच्चा के हम पोता के कोरा भगवान नहि लिखना छै अहाँके आँखि के सोझामे, की करबै? भेलै दू बेर छीन लेलकै भगवान, पूरे पूरे बच्चा रहे, जा छीन लेलकै जा, तऽ की करबै? जल्दी जा, जल्दी तैयारी करू गो, जा। हँ।